हमसब जा रहल छी अखन बिजलीके काज करऽके लेल, जेकि 11,000 पर जिलेबीके गाछ आओर जामुनके गाछ गिर पड़लै, वएह काटब। देखै छी दुर्गानन्द अछि पाछा, हमसब 4-5 आदमी जा रहल छी। देखै छी बिजली दुर्गानन्द मेहनत करऽमे लागल अइ। देखू हमसब अखन इएह ट्रांसफार्मर हमर सबके, ई ट्रांसफार्मर हमर सबके, चंदन मामा हमर सबके मेन लाइन में अखन गाँव के। चलू आब हमसब चलि देलहुँ हेँ, बाधे बाधे जाइ छी हम सबके, जहाँ मिलत हमरा सबके आब गाछ काटऽके लेल ओतहि हमसब काटि कऽ हटा देबै। 11,000 पर हमर सबके गाछ गिरल अइ जिलेबीके, वएह काटऽके लेल जाइ छी। हमरा सबके पावर हाउससँ फोन आयल छलै कि अहाँ सब कनिक मेहनत कऽ लेब तऽ अहाँ सबके लाइन चालू भऽ जायत। तऽ हमरा सबके कनिक मेहनत करऽके यदि करला पर हमरा सबके लाइन चालू भऽ जायत तऽ कैला नहि करब। समाज नाते हमसब तऽ एते काज करिते छी, समाज सेवामे हमसब तऽ लगले रहै छी एनी टाइम। वएह लाइनके लेल हमसब जा रहल छी एखन अहाँके जिलेबी गाछ काटऽके लेल। बादमे हमसब देखै छियै सब निकलल छी एकदमसँ सब गोटा, चंदन मामाके लऽ कऽ जा रहल छी साथमे। लेकिन हमर सबके मेन लाइनमे एखन इएह अइ लोकलमे, एकरा लऽ कऽ तऽ चलहे पड़त। चलू आब आगाँ देखाबै छी अहाँ सबके। हमसब ओहि बाधमे जायब, ई बाधमे जा रहल छी एखन। आइ हमर मेन ब्लॉग बनबऽके स्तर इएह अइ जे समाज नाते हमसब समाजके काजमे हमसब लागल छी एकदम, जे हमरा सबके बसके भर भऽ सकैए ओतेक कऽ सकै छी। तऽ ई काज हमरा सब बुते भऽ सकैए तऽ हमसब ई काज करऽ लए निकलि देलहुँ हेँ। 11,000 पर कहने छलहुँ, 11,000 पर जिलेबीके गाछ गिरल छलै, तऽ वएह जिलेबीके गाछ काटऽ लए चलि देलहुँ हेँ। देखी चंदन मामा ओहि बाटे जा रहल है। पोल के तार इएह वएह पोल के तार देखाइत हैत अहाँ सबके, ई पूरा पोल के तार छै। एनी टाइम तऽ लाइनमे परेशाने रहै छी। रातिमे कखनो फ्यूज उड़ि जाइए, कखनो 11,000 पर गाछ गिर पड़ैए, कखनो किछु भऽ जाइए। हम तऽ एनी टाइम लाइनसँ परेशान छी यौ, की कहै छी। आ अपने नहि करब तऽ बसके बात नहि अइ जे हमर सबके लाइन तुरन्तके तुरन्त चालू भऽ जायत। हमसब ऊपरवला कृपा छै जे हमरा सबके भगवान कनिक एहि लाइनके मामलामे नॉलेज देने छै, तऽ हमसब खुदसँ कऽ लै छी। ताहि दुआरे हमरा सबके सरकारी मिस्त्रीके लेल वेट नहि करऽ पड़ैए। लेकिन जाहि गाँवमे यदि जाहि लोकल आदमीके कनिक नॉलेज नहि हेतै तो लोकल आदमी तऽ सरकारी मिस्त्रीके वजहसँ एक दिन दू दिन तऽ वेट करतै। ओ वेट करऽके मकसद छै जे अहाँ सब ई तऽ जानैत हेबै ने कि केओ 11,000के लाइनमे केओ जल्दी टच होबऽ नहि चाहै छै। मेन मकसद ई छै जे बाइ चांस यदि हम ओहिमे सटि जायब तऽ दोसरके वजहसँ हम अपन जान कैला गवायब। ई तऽ बिल्कुल सही बात छै। यदि जाहि आदमीके एहि चीजके नॉलेज नहि हुए तऽ हम अहाँ सबसँ गुजारिश करै छी जे कनिको अहाँ सब ओहिपर कोशिश नहि करब जे हम अपनेसँ जाकऽ ठीक कऽ ली। हमरा सबके भगवान नॉलेज अइ कनिक, तऽ हमसब ओहिके चक्करमे अपनेसँ ठीक करऽ लए चलि जाइ छी। इहो जिलेबीके गाछ छै, इहो जिलेबीके गाछ भऽ सकैए तऽ काटऽ पड़त, लेकिन एखन कोनो प्रकारके प्रॉब्लम एहिमे कनिक देखा रहल अइ। ऊपरमे तार सटल छै, ओकरो काटऽ पड़त। चंदन मामा पूरा देख रहल छी, ओ जंगल साफ कऽ रहल अइ, काटऽके कोनो जोगाड़ कऽ रहल अइ। ई अइ हमर सबके 11,000 पर एगो एतऽ ई प्रॉब्लम अइ, आगो जाकऽ प्रॉब्लम अइ। देखी चंदन मामा चढ़ि रहल अइ गाछ पर, आरामसँ चढ़िए, भीजल तीजल गाछ छै। नहि फरक पड़ता, की कहै छ तू? बढ़िया छै, वएह आइ हमसब जा रहल छी अपन लाइन ठीक करऽ के लेल। सब आदमी देख रहल छी, तीनू आदमी इएहमे लागल रहै छी। हमसब बुझू 24 घंटामे हमसब 12 घंटा तऽ लाइनेमे लागल रहै छी, एनी टाइम लाइने ठीक करऽमे लागल रहै छी। रातिके 2 बजे तक लाइने ठीक कराबैत रहै छी, सुतितो नहि छी हमसब, भरि राति परेशान रहै छी। यदि राति रातिके हमर सबके फ्यूज उड़ि जाइए तऽ छोड़ऽके मोन होइए तऽ रातिके मच्छरो काटऽ लागैए। ताहिके डरे हमसब आबिकऽ फेर फ्यूज बनबाबै छी चंदन मामाके फोन कऽ कऽ। आब हमसब जगह पर पहुँचऽ वाला छी जहाँ हमर सबके जिलेबी गाछ 11,000 पर गिरल अइ। देख रहल छी पोलके साइडे साइडे हमसब जा रहल छी, सब हमसब साइडे साइडे। 11,000 पर हमर सबके जिलेबीके गाछ गिरल अइ, ओ काटब। अगिला के कटलाके बाद एगो कतहु पता लगल जामुन गाछ सेहो गिरल अइ, जामुनो गाछ काटऽके हमरा सबके। फुल मेहनत कऽ रहल छी हमसब। देख रहल छी चंदन मामा पूरा सीढ़ी तीढ़ी एकदम, एकरा लग्गी कहै छै अपन मैथिली भाषामे, एना लक्सा कहियो एकरा सेहो कहि सकै छी। हाथमे टेंगारी सेहो रखने छी। जते हमरा सबके जे जरूरी पड़त हमसब वएह चीजके यूज करब। यदि टेंगारीके यूज पड़त तऽ टेंगारी यूज करब, लग्गाके जरूरी पड़त तऽ लग्गा यूज करब। तऽ लग्गा केना यूज हेतै तऽ सेहो बताबी। यदि कोनो गाछ ताछ हेतै ओहिपर तऽ लग्गासँ यदि घीचऽके पड़लै तऽ घीच लेबै। चलू देख रहल छियै ने, पूरा हमसब बाधे बाध घुमि रहल छी। देखियौ चंदनवा जा रहल है ने, वएह लाइन के जोगाड़ में छै। 11,000 हमर सबके प्रॉब्लम भऽ गेलै। 11,000 कतौ टूटि कऽ गिर पड़ल छै, कतौ गाछ ताछ गिर पड़लै ओहिपर, तऽ ओहिपर लऽ कऽ प्रॉब्लम भऽ गेलैए। वएह प्रॉब्लमके सॉल्व करऽके लेल हमसब निकलल छी, 3 गो मिस्त्रीके लऽ कऽ निकलल छी। देखै छियै बाध, ई पूरा लम्बा बाध, एहि बाधमे हमसब खोजि रहल छी कहाँ की सो छै। सब आबि गेलहुँ आब भटरावला रोड पर, ई गोबराही टोल जाइए सीधे रोड। तऽ मामा आगाँ गेला, मामा कहलक है कि एतऽ बीमारी मिल गेलै, जहाँ तार पर छलैए गाछ गिरल, तो गाछ आब हमरा सबके तऽ भेट गेल। आब हमसब जाइ छी गाछके काटि कऽ। चंदनवा लग्गीसँ हटा रहल है, कहने छलहुँ ने लग्गीके कहाँ की यूज पड़तै तऽ बतायब। हे देखियौ एतऽ एते इएह 11,000 पर हमर सबके चंदनवा पूरा लग्गीसँ हटा रहल है। देख रहल छियै, ई इएह मेन प्रॉब्लम छै। एतऽ हमरा सबके पटापट शॉर्ट मारै छलियै, पटापट घर पर ट्रांसफार्मर लग जाकऽ। कनिको हटलऽ? ककरो छै तऽ ई गाछ काटि कऽ हटा दियौ, बिजली तार पर छै, 11,000 तार पर छै। यदि प्रॉब्लम छै तऽ प्रॉब्लमके सॉल्व तऽ करबै ने। ई जे अइ देखाइत हुए तार पर जे अहाँके ठाढ़ि सब देखाइ दैया, वएह सब ओते प्रॉब्लम कऽ रहल छै, इएह सबके वजहसँ स्पार्क भऽ रहल छै। एतऽके लोक सब कहि रहल अइ, लोकल आदमी सब गोबराही टोलके, जे यौ राति भरि एतऽ मारै छलै आगि, जेना आगिके गोला जेना गिरै छै ऊपरसँ तेना बुझाइ छलै एतऽ आगिके गोला। तऽ हमसब मुद्दा हमर सबके वएह छलै जे रातिएसँ ई प्रॉब्लम चलै छलैए। एहि लए कि एखन मौसम खराब छै ने, पानि हवा तूफान सब गिर रहल भऽ रहल छै, तऽ एहिके वजहसँ ई प्रॉब्लम भऽ जाइ छै बार बार। तऽ ई प्रॉब्लम सब एते होइत रहै छै एहि सबके समयमे, बरसात बुन्नीके समयमे। देखियौ दुर्गानन्द लग्गी लऽ कऽ छोड़ा रहल छथि, देखियौ दुर्गानन्द छोड़ा रहल छै। तखन मामो छलै लागल, मामो कनि देर एखन आराम कऽ रहल अइ, मामो बड़ देरसँ काज कऽ रहल अइ। दुर्गानन्द देखू पूरा लग्गी सब तारमे फँसेने अइ, देखै छियै हुआ पूरा लग्गी ओतऽ तक खसेने। देखियौ ओ जे हटि जायत ने तहन बुझबै कि गाछ तार परसँ ओ ठाढ़ि हटि गेलैए। ताहिके बाद फेर हमसब आगाँ जाकऽ देखबै कहाँ फेर की छै। लेकिन ई एखन हमरा सबके मेन बुझाइए इएह, एहि लए कऽ एतऽके लोकल आदमी कहलक आगिके गोला जकाँ मारै छलै, हमसब भरि राति देखलहुँ हेँ। हमरा सबके एतऽ आब काज भऽ गेल लमसममे, तऽ हमसब फाइनल कऽ देलहुँ। आब हमरा सबके पावर हाउस जाइके यऽ, पावर हाउसमे जाकऽ हमसब जम्फर जोड़ब। तऽ ई दुर्गानन्द जे छै देखै छियै, दुर्गानन्द पावर हाउस जाइके लेल तैयार नहि भऽ रहल छथि। हिनका जाइत शर्म लागै छनि पावर हाउसमे, कहै छियनि लग्गी लऽ लिअ तऽ लग्गियो उठाबैत शर्म लागै छनि। तऽ हमसब लास्टमे चन्दन मामाके हाथमे लग्गी दऽ देलियनि। हमरा हाथमे देखै छियै टेंगारी अइ, हमसब टेंगारी रखने छी। चलू दुर्गानन्द चलू। आ दुर्गानन्दके हाथमे चप्पल छै, कोन चप्पल तऽ पोल पर चढ़ऽवला जे सैंडिल होइ छै सेहो देखा दै छी। देखियौ दुर्गानन्दके, देखियौ हाथमे, हाथमे देखा रहल दुर्गानन्दके, दुर्गानन्द ई रखने हम जोड़बा रहल छी, अभी कहि दियौ अभी नहि जोड़ब। ठीक ठीक, फोन करब तखने वापिस करब, चढ़ै छै। ठीक ठीक, ठीक पहुँच गया पावर। दुर्गानंद जी पावर हाउस पर बात केलथि है, हमरा सबके ई जम्फर जोड़ऽ के ई जम्फर टाइट करऽ के, एतऽ जम्फर है, ई जम्फर एतऽ हमर सबके एतऽ जम्फर ज्वाइंट छै, टी पॉइंट छै, एतऽ हमसब जोड़ करब जम्फर के, फेर एहिसँ आगाँ जम्फर ज्वाइंट छै, फेर आगू जोड़ब। पहिले एतऽ क्लियर कऽ लै छी। चंदनमा देखियौ चप्पल पहिर कऽ चलि देलक काजके स्तर पर, बुझलियै? देखू चंदनमा चढ़ि गेल बन्दर जकाँ ऊपर। ई स्टाइल हमरा बहुत नीक लगै छै, चढ़ऽके तरीका लाइनमैनके इएह चढ़ऽके तरीका सही छै, एनाहिते चढ़ऽके चाही। हम सब लाइनमैनसँ गुजारिश करै छी, यदि लोकल भी लाइनमैन छी तऽ हम अहाँ सबसँ आग्रह करै छी कि सब गोटा एनाहिते एगोके चप्पल बना लिअ। यदि बिजलीके काज करै छी तऽ बिजलीके काज करऽवला सब लोकल मिस्त्रीसँ लऽ कऽ पावर हाउस मिस्त्री तकके अनुरोध करै छी जे अहाँसभ ई चप्पल जरूर बना लेब। चप्पल बनेलाके बाद ने एते ई छै जे चढ़ऽमे अहाँके कोनो प्रकारके दिक्कत नहि हैत आ पूरा सुरक्षितसँ अहाँ चप्पल पर भार दऽ कऽ आ सहीसँ पोल पर चढ़ल रहब, कोनो प्रकारके अहाँ सबके दिक्कत नहि हैत। देखियौ चंदनमा कोन प्रकार पर चढ़ल देखा रहल है ने, देखियौ काज कऽ रहल है। एतऽ जम्फर टाइट करता चंदन मामा। चंदन मामा उतरि रहल है, काज कऽ देलकै, काज भऽ गेलै एहिपर। आब हमसब आगाँ 11,000 के जाकऽ देखबै जम्फर। एक जगह हमर सबके प्रॉब्लम सोल्व भऽ गेल। देखै छियै आराम आरामसँ केना उतरि रहल है चंदन मामा, आराम आराम से उतरह। वएह लाइन ठीक करऽ तऽ कनि देखियनि साहेब माछ मारि रहल छलथि आइ मोइनमे। देखै छियै कते टाके मोइन छै, एहि मोइनमे माछ मारि रहल छलथि हेँ। तऽ हमरा सबके विचार भेल कनि माछो देखियौ। कोन माछ सब छै यौ? पोठिया सब बुझाइ छै। देखू देखू पोठिया आओर टेंगरा। बहुत दिन के बाद ई माछ अहाँके देखऽ लए मिलत, पोठिया आओर टेंगरा। पोठिया के माला कते नीक लागै छै ने, जबरदस्त। पोठिया इएह सहनी भाई छै तखन मारि रहल छै माछ। हम वएह छै लाइन ठीक करऽ लए, देखै छियै हम पूरा अपन औजार लऽ कऽ ठाढ़ छी। मोइन पर आबि गेलहुँ हमसब, उम्हर हमर सबके ठीक भऽ गेल। देखै छी टेंगारी लऽ कऽ घुमै छी हमसब, जतेक गाछ ताछ मिलत काटऽके लेल ओतेक काटि देबै। आ जतऽ आब हमरा सबके एना गाछ ताछ काटऽके प्रॉब्लम सब सोल्व भऽ गेलै। आब हमरा सबके खाली जम्फर जोड़ऽके, जम्फर जोड़ब, पावर हाउस फोन करब, लाइन चालू भऽ जायत हमर सबके। देखियौ जे पूरा मोइन पर छी, देखियौ मोइन पुल, चंदन मामा, पूरा कते नीक जगह लागि रहल छै। हम मोइन पर आबि गेल छी, गोबराही टोल पर मोइन पर एलहुँ हँ। मोइन पर मेन रोड पर छी, देखै छियै। पकड़ रे पकड़, बाकी पकड़ू दुर्गा चप्पल उठाओ। देखियौ दुर्गा चप्पल उठा रहल है। हमसब पूरा मोइन पर छी, आब जा रहल छी हमसब घर के तरफ। पावर हाउस फोन केलियै, आब लाइन हमरा सबके चालू करता। देखै छी कते देर आओर लागत हमरा सबके लाइन आब उम्हर चालू करऽ मे। एना हमर सबके तऽ काज फाइनल भऽ गेल, ओके भऽ गेल। ई हम तीनू आदमी अखन आबि रहल छी लाइन ठीक कऽ कऽ। बहुत मेहनत केलथि है ई दुनू आदमी, विशेष ज्यादा मेहनत केलथि है। जिनके दुनूके वजहसँ मेन हमर सबके लाइन गाँवमे सही रहैए। आ जखन हिनका सबके फोन करी तखन हमर सबके मेन लाइन सही रहैए। तऽ हिनका सबके जते हिनका सबके शुक्रिया करियनि ओहो कम, बहुत ज्यादा ई सब मेहनत कऽ रहल छै दिन राति। जखन हिनका सबके एक बेर फोन कऽ दियनि, ई हमर दुर्गानन्द जी छथि, ई हमर चंदन मामा छथि, ई एगो हमर ग्रामीण छथि भैया, ई एगो ई हमर ग्रामीण भऽ गेलथि जे फौजी साहब छथि, हमर ग्रामीण छथि। ई हिनकर नाम छनि विशेष उदन चौधरी जी से हिनका गाँवमे सब जानै पहचानै छनि। आ ई हमर अपन मिश्रा जी मिथिला ब्लॉग पेज अइ फेसबुक पर आर यूट्यूब पर। बता दी हमर यूट्यूब पर सेहो चैनल अइ, अंकित मिश्रा जी ब्लॉग स्टार कऽ कऽ अहाँ सबके ओहो पर हमर यूट्यूब पर चैनल मिलत। देखै छियै ने लग्गी टेंगारी तार सब आदमी गोटाके। एखन हमसब मोइन पर छी, मोइन पर से घर जा रहल छी। हमर सबके लाइन पूरा सोल्व भऽ चुकल अइ, लाइन ठीक भऽ चुकल अइ। आब आधा घंटामे लाइन हमरा सबके चालू भऽ जायत घरमे लाइन।